नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम B P S C tier फोरके तहत अहाँ सभक बीच जे छै से प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। आ शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि, हुनको एहिसँ लाभ भेटतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से एकाग्रचित भऽ कऽ सब गोटे सुनै जाइ जाउ। मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन लिखने छथि, तऽ ई जे छथिन से अमरेश पाठक लिखने छथिन। भाषा सौन्दर्य गति न आन, ई कहने छथिन बद्रीनाथ झा। अस्त्र शस्त्र रोक आब मामिलाक मारि छै, भाइ भाइ के पढ़ैछ नित्य नित्य गारि छै, ठक लोक हक पाबि साधु के उजाड़ि छै, देव जे ललाट लिख के सकैछ टारि अछि। ई पंक्ति के लिखने छथिन? तऽ ई पंक्ति जे छथिन से कवीश्वर चन्दा झा लिखने छथिन। हिनक हिनकर कविता बहुत नीक होइ छनि। ई तेहन तेहन छथिन रचना कयने छथिन जे मैथिली साहित्यमे हिनक रचनासँ अमूल्य भण्डार सब जे छै से सजल भरल छै। ठीक छै, चानो दाइ लिखने छथि, तऽ ई जे छथिन से सोमदेव लिखने छथिन। वैदेहीक प्रथम प्रकाशन भेलै, तऽ एकर जे प्रथम प्रकाशन भेलै ओ 1950 ईस्वीमे भेलै। यश प्राप्ति थी, तऽ ई जे छै से काव्य प्रायो फरीछ कथा अछि, तऽ ई नीता झाक छनि। दूध फूल लिखने छथि रामानन्द रेणु। नीति विषयक ग्रन्थ अछि, तऽ ई छै जे पुरुष परीक्षा छियै, तऽ एकरा तैयारी करू बढ़िआँ जेना। आओर हम जे अहाँ सबके पढ़बै छी तकरा स्मरण जरूर राखू, स्मरण राखू, लिपिबद्ध करू, अहीँके फायदा भेटत। आ परीक्षा आबैवला दिनमे परीक्षाके आब जल्दिए हेतै। बुझले यऽ अहाँ सबके जे होलीके बाद प्रायः जे छै से एकर B P S C tier फोरके form fill up हुअ लगतै, आ ओकर बाद से सेप्टेम्बर जाकऽ परीक्षा हेतै। तऽ आब परीक्षाके बहुत कमे दिन छै, तैयारीके तेँ जोर शोरसँ लगा दियौ। हमरा सबके एगो सीट चाही तऽ एगो सीट चाही, पर एहि उम्मीदसँ हम जे छै से तैयारीमे लागि जाइ छी। ठीक छै।